मोटका मोटका बाँस काटबै जानलै काका लेलकै या बहुत छिटकी देखाबै छै देखलै ने फला मिललो कतहु ना हँ चल ने पकड़ि कऽ हँसैत रहबै इहे छै चलो जल्दी पानो पड़ता है पानी बाबू आइ घर बनाना हमरा जरूरी छै देखलै ने काल्हि मचान तरमे बकरी बकरियो बन्हल रहै ओन्ने हमहूँ सुतल देखलै ने घर कटा आब खजो चल ने देखै छी चर बरघाई बा एने छिटकी गेलियै लागै छै चरा तरा देलकै बकरी छिंदी है बकरियो वाला सब जे छै ने ई बकरिए वाली के काम छियै हे रे। बहुत छिटकी देखाबै छै रे पैसा कौड़ी लए लै छै छिटकी देखेने घुरै छै तब एकरा कोइ पैसा ओइ ए बिचर बुनल कोइ लागै छै ओने हे हे के छी रे के छी लागै छै अंठाबै छै ये ए एतने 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 एने आबो एते आ आबै छियै बाँसो कटेबह कोन बाँस रे भूलि गेलह पता छौ ने तोरा हँ भरि राति बकरीके मचान तरमे सुतलियै यऽ से किया से किया पानी एलै रातिके नहि पता छौ तऽ हमे की करबो रे कहै छै हमे की करबै चलो बाँस कटाबऽ बाँस कोन कटेबो रे पैसा जे देलियौ ने हो ओ ओहि दिना जे देलियै रहे ए, मोटका रहे तब मोटका मोटका तब 10टा बाँस 10टा रे 10टा तऽ बकरी लग कथी लए सुतल रही तऽ की करतियै घर चुबै रहै तऽ हमे की करतियै भरि राति पतवा निकल गई नेता के देखै तऽ नेटो लगा देलको तब रे बर गए तब बोकला से गंदी चलो ने तऽ बस कटाबऽ ने तऽ हमे कहै छी बोकला कने से आबि गेलै नहि नहि आबऽ ई देख मुता देली बोकला के। जो ने वएह बीट देखा दियौ ने ओहि दिन कोन वएह वाला हाँ जो चलो छोड़बै काटि लिअ मोट बढ़िआँ से बचा के भैया के बीट में नहि काटिए ठीके छै सब बकरी वाली देखो तब इहो गिर गेलै तऽ गिरते छियै ने साला कते बड़का आंधीमे जब एकर भेंट मे चढ़ि सकैया तऽ हमर घर ताजमहल छियै कोन बीट छियै बीच इएह बतल ए तऽ सुन ने तू जे जानै छै हमहूँ कोन बीट छै ओकर जानलै ने हँ कनिटा मोटा साइजके काटना छै चलो ने हँ। मोटका हो इएह वाला चलो वएह छियै देखै छियै मोटके मोटके जब ओहिमे हाँ आबऽ चल वएह भीड़ जाइ की हँ हाँ आबऽ अरे है मोटका हँ एना बाँस काटती बाबू 10-15 साल चलि जाती ना इहो तऽ बढ़िआँ छै हौ खिस्सा ने छोड़। एकरा हँ? करची आरू झाड़ ना रे चटियन पहिले तू काट नहीं हे रे। ई बल्ली खाटी रे का काट ले छियो हाँ ओकरा काट ले हाँ काट ले तू बल्ली काट ना काट ना मैं देखै छियो ताबे नहीं काट ना ओकरा काट बढ़िया से काटा लते मुट्टा गिन गिन के नौटंकी ए चलो बंधन जाम बस करे छ एने आबो एने आबो एने आबो हो के छियो के छियै रे आलोक छियै हां बोल की बात छियै घर में बस करे छ जकर बीट छै ओकरे में ना काट की रे काटे लागी बता की भेलै हम काट रहल छ हां घर में काट रहल छ बोल बोल तब ने तऽ कहलियौ तऽ कान में गुजू ठोसल छ की रे देखो भाई ना दीदा फोन कर दे कर दो आगे कर दो चाचा जाओ लागल छै हमरा के ए सुनो बस काट रहल छ के रे ओकरो कहलो जे बस काटे ले ना रे कहाँ के कहलियै रे उ सुदवा के पता तीन चार टा बस के मुड़ी तुड़ी काट के गिरा मुरलिया रे हां कहला ना कुछ ओकरा कहलकै कहलकै वएह काटे चल ले चल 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 देखी देखी बर्बाद कर देलकै उ हमरा हे बीच न चचेल न तोरे टका ले मने केना करे लागै छ की रे जौन कहाँ जौन के काटि लै छियै रुक न के रे मुरली रे हां यार यो की कह रे आँख में मोतिया भी न भेलनि ये हमरा तब देखै न तो बाँस हम काटि देखिए रहल तू की करै छै की भेलै जे केकर बीट छियै ई ओकरे केकर गजोधर भैया के ओकरा बोला के ला सुन हां नाना लागल करे की भेलै ये कारण तो नाना बीट छियै ई। ए मजाक मजाक के मजाक करो कर छियै हमे हां की हमरा भेलै कर छियै केकर बीट छियै ई रे ले दू गो तीन बोला बोला के ला त बोला के सार के केस कर देला पर कलन काटे बांस के टका है तो सुनो ना, बांस के टका के बीट छियै पैसा। बांस के टका 3 दिन पहले देल छियै भैया के। फजादार फजादार हम ना जानै छियै सुनला। तोरे भैया छियन के भार है कोई रे बांस के छियै ओकरे छियै की बुझलन काल कर ओकर छियै तो बोललै ना कल देखा के हमरा के बात की ना की करन रा तू की करन रा बोल कान बहिर छ की कान बहिर छ त बांस जकर रहते ओकने ने काटवा बोला गला ओकरा हो बोला गला ओही तो बांस है ये तो ना इसका ना लगा बांस खड़ा खड़ा बोला छोड़ दे दे गला ई करे छै कना अभी आ ले ले रे ले साला ये क्रिया ला घेज उड़ा दे सुन ला बोला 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 ए ओकरा बोला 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 गला तोरा गदर का यो बोला गला देखो फेरो आ बोला मिया जा गरम छै बोला गला रे झाट दे कोन बीट रिए कोन बीट रे कोन तो हम काट रे दबिया ला रे ए दबिया ला खड़ा रह तोर खड़ा खड़ा तोरा आ हमर मियाज गरम छो या खड़ा रह बोला गला रे मोबाइल छ ना मोबाइल नै छन और कटो ए लड़ा भाग लड़ा भाग कते भेलै लड़ा रे ओकरा में बस करेला ककरा रे तेरा मुरलिया के उ छोरा जन कुकर ओकरा तऽ कहलियै अपन में काटि लिअ 10 टा। चाचा पूरा फाड़ जन दोनों के मार सब पुष्टा भात गल की भेलै जे चाचा मस कर ललखन चल द हां तोरा नहीं देखा देलक अभी हमरा बता दिए यार ककरा ओकरा की भेलै काल देखले रे हे आइले छै की करबल हम हमरे में काट ललखन देखे न अरे बेटी चो तोरा की भेलै तोरा बतैयो उ बीट छियै अपन की ई बीट छियै दिमाग काम नहि करै छौ हैं उ त जान लिए देखल ल कनिटा साइज रहे देखल साइज हमरा के जे बतिया दिन भेलन या कहै छियै ककरो साइज मोट बढ़ रहतौ तऽ ओकरे में तू काट लगबे केस कर एकरा पर चल केस कर चल देखी ए करी नाम चेक कर जन में हां तू जान ना कोन बीट ई कहलकै ना ना केस करबै बकरी घर में रहे तो मतलब हम कहलियै भरि साला के पानी पड़लै या त पुछतिहन ने रे बांस करबा त काल देखलकै बीट हो आंख में की होलो रहा आंख में काल बीट देखलकै या बीट देखलियो तोरा वो बीट देखलियो कि ई बीट देखलियो त कते दूर हमरे फरक के छै ए त देखो कते दूर के फरक छै तोरा नहि बदलियो कि भैया के साइड में छै केस कर रहा बोल केस हां केस करू भैया काटे ए देखो फेर एना ना करी त ना देखै तो केस करे चारटा पास आगे फांसी पर मरवा पर तब तू की करहन तू बेवकूफ छै ई बड़का ई बड़का कहलियो ओय में काटे तू झूठो से लड़ाई बिना उठाबै पूछल काटहन बांस घरो से त छै जकर बांस के मारा 100 में लाके हम बीट में कि चलो तो खाबा तब काट दे ए एकरो यो त 3 दिन ओकरा कुछ रखी तू क्या 3 दिन भए गेलै टका देने कान पकड़ कान पकड़ कान पकड़ की हो कान पकड़बै कान पकड़ कान पकड़ हां लेबो पकड़ता है हमर कान पकड़ तू उसरा बस कट्टा केस जानै छी कोनो भेजा करबा के ओ ले ए चचा कान पकड़ कान पकड़ कान ने पकड़ तू पकड़वा हां जोन बना लियो कान पकड़ कान पकड़ देखो रे हो बहुत बोलै छै हो पकड़ ना तो ठिकान पर पैसा तो थाना मोड़ कर की हो उड़बेट कर उड़बेट कर चल आइ स्कूल ले लियो जा चल केस कर देबै दे दो जो में बच्चा ई त भाग जाउ सर बेटिया जो चोरी चपाटी के चोर चोहार छी रे मुंह तो तहिने लागै छै की हो रे नै कट डर किया है तो सते बाहर में हमरा के छै हमरा जवान में जन चलियन घर और घर कटिल जेबै हम काट ना की हो रे नहीं कटते बांस चलो मने सुतवा बकरियो के मकान पर में हां सुतिया ए निकल रे ए काट आप काट निकल निकल बेटा निकल चल खाली निकल नहीं करते बांस चल निकल बेटा चल दबिया दबिया कहां दबिया दबिया कुछ नहीं चल।